हम किशोरी झा अहाँ सब गोटाके अपन यूट्यूब चैनल किशोरी झा मैथिल पर स्वागत करै छी और नमस्कार करै छी। आइ हम मिथिलाके प्रसिद्ध खेसारीके साग और अरबा चाउरक रोटी बनायब, तऽ देखबै छी। ओ तऽ कहियो कहियो कऽ तते मोन होइ छै खायके, किएक तऽ आब आदमी सब होटलके खा कऽ, मीट मछली खा कऽ, पनीर खा कऽ, सब चीज खा कऽ जखन मोन भरि जाइ छै तऽ मोन होइ छै किछु एहन चीज खाइ, तऽ ओ बड्ड नीक लागत। चाउरके रोटी खेसारीके साग हम बनायब आइ। तऽ अहिना प्यार दैत रहू, हमर चैनलके सब्सक्राइब आओर लाइक जरूर करब आओर कमेंटो करब जे केहन भेल। तऽ चलू बनबै छी पहिले खेसारीके साग, तहन चाउरके रोटी बनायब। आइ हम खेसारीके साग बनबऽ जा रहल छी, तऽ वएह बतबै छी केना बनेबै। बनेबै तऽ सभगोटा छियै, बनबै छियै, लेकिन कनि देखियौ हमर तरीको अलग छै आओर नव लोकसभ तऽ नहि बुझै छथिन, बाहर रहै छथिन सभगोटा, तऽ देख लेथिन तऽ बनेथिन। तऽ एहि लेल बेसी चीज नहि चाही। हम खेसारी साग लेलहुँ हेँ, आधा किलो अछि, आओर एक पौआ हमर ई पालक अछि। तऽ एहि दुनूके हम काटि कऽ महीनसँ आओर कूकरमे उबालि करबै। देखियौ एहिमे बेसी चीज नहि चाही, बस कनि अदरक चाही आओर कनि हींग चाही, नमक चाही। तऽ देखियौ आब हम खेसारी सागके काटि लै छियै, जे धो कऽ रखने छलहुँ पालक खेसारी, देख लियौ। तऽ आब हम एकरा काटि लेब मेही मेहीसँ, थोड़े काटि लेलहुँ हेँ, एकरा काटि लेब एहिना मेहीसँ, ओहो सब काटि लेब आ काटि कऽ फेर आ बतबै छी हम की करबै। देखियौ एना कऽ मेहीसँ बढ़िआँसँ काटि लिअ, पालकोके काटि लेबै, खेसारीके काटि कऽ ओकर बाद हम कूकरमे डालबै, बतबै छी फेर। देखियौ आब हम खेसारी साग काटि लेलहुँ हेँ, आब एकरा हम कूकरमे धऽ देबै। एकरा हम कूकरमे धऽ देलियै सबटाके, पालकके आओर खेसारी साग जे हम काटने छलहुँ हेँ। आब एहिके लेल हमरा नमक चाही, बेसी किछु नहि चाही। ई हम कनि नमक धऽ देलियै अपना हिसाबसँ, आओर हींग चाही सेहो एहिके लेल। तऽ देखियौ हम ज्यादा नहि, कनिक हींग लेलहुँ हेँ, एहिमे हींग दऽ देबै। आब कनिक हम पानि देबै आ ओकर बाद एकरा हम 7 से 8 सीटी लगेबै, किया तऽ ई जल्दी नहि सीझै छै। तकर बाद फेर बनाबै छी हम। देखियौ बस बेसी प्रोसेस एकर नहि छै। काटि लिअ, काटि कऽ कूकरमे धऽ दियौ, कनि हींग धऽ दियौ, कनि नमक दऽ दियौ आ कनि अदरक सेहो हम देलियै, तऽ कनि एहिमे अदरको पड़ै छै, तऽ कनिक अदरक दऽ दियौ आ कनि पानि दऽ कऽ एकरा बॉयल कऽ लिअ। ओकर बाद देखियौ हमर कूकरमे सीटी लागि गेल। आब हम एकरा सीटीके बन्द हुअ दै छियै। हम 10 सीटी लगभग लगेलियै एकरा, जे ई बढ़िआँसँ सीझ जाय, नहि तऽ ओ नहि बढ़िआँसँ गलत, तेँ ओकरा बढ़िआँसँ गला देबऽके छै। आब सीटी खुजि जाइए तऽ हम देखबै छी ओकरा केहन भेलै ई, तऽ हम देखायब। देखियौ आब हम एकरा खोलि देलियै कूकरके। अभी हमर साग भऽ गेल अछि। आब एकरा हम कनि हाथसँ पूरा मिला देबै। आब देखियौ हमर खेसारी साग रेडी अछि। आब हम एकरा निकालि लेलहुँ हेँ कूकरसँ आओर कनि हाथसँ मिला देलियै। देखियौ कतेक सुन्दर भऽ गेल छै। पालक देलियै ताहि दुआरे से बहुत गलि गेलै, बहुत सुन्दर, नहि तऽ ई कनि ठाढ़े ठाढ़ रहत, ओतेक बढ़िआँ नहि लागत। आ पालक देलाके बाद पूरा गलि जायत। देखियौ कतेक सुन्दर भऽ गेलैए। आब एहिमे कोनो बेसी चीज करऽके नहि छै, कनि हाथसँ एकरा मिला देलियै यऽ। एहिके लेल हम देखियौ 2टा मिरचाइ काटि लेने छी, एकरा एहिमे धऽ देबै। आओर ई सरिसोके तेल अछि, तऽ ओकरा हम कनिक दऽ देबै। देखियौ कममे, आ फेर एकरा हम सबटाके मिला देबै। कोनो बेसी चीजके एहिमे जरूरत नहि पड़ै छै आओर खायमे ई बड्ड नीक होइ छै। खेसारी साग तऽ नामी अइ अपना सबके। तऽ देखियौ खेसारी साग रेडी भऽ गेल। बस आब एकरा खाउ। तऽ एक बेर जरूर ट्राई करू हमरा तरीकासँ बनाबऽके, बड्ड नीक लागत। अखन ठण्डामे खेसारी साग अखने होइते छै साग सब, तऽ ओ बनाउ एक बेर खेसारी साग आओर खाउ। आइ हम बतेलहुँ हेँ खेसारीके साग बनेलहुँ हेँ। तऽ खेसारीके साग सङ्गे अपना सबके अरबा चाउरक रोटी, खेसारीके साग, आलूके चोखा, नून तेल मिरचाइ मुरइ आर अचार, आदि ओलवला अचार, ई तऽ बहुत फेमस छै। तऽ आइ हम वएह अहाँ सबके बना कऽ देखबै छी। तऽ हम चाउरके आटा लऽ लेलहुँ हेँ, अरबा चाउरके आटा, प्लेन आटा चावल जकरा कहै छियै, लऽ लेलहुँ हेँ। आब हम एकरा बस ठण्डे पानिसँ सानि देबाके छै, एकरा कोनो गरम पानिके कोनो जरूरत नहि छै, ई ठण्डे पानिसँ सना जायत। तऽ हम ई सानि कऽ बतबै छी। एकरा एहिना हम सानि लेबै। तऽ देखियौ आब हमर आटा गुथा गेल, हम गुथि लेलहुँ। एहिना नॉर्मल आटा गुथि लेबाक छै, जेना अहाँ गहूँमके आटा बनबै छी रोटीके लेल तहिना गुथि लेबाक छै। आओर ई हम कनि पैरथन राखि लेलहुँ हँ, किएक तऽ आब हाथपर लोकके नहि होइ छै बनायल। जिनका हाथपर बनबऽ अबै छै ओ तऽ हाथेपर बनेथिन, नहि तहन हम केना बनबै छी से अहाँके हम बता दै छी। बहुत आसान सा छै आबक लोकके लेल, तऽ ओ बनाउ। आओर आब की भऽ गेलै तऽ ई बड्ड नीक लगै छै। जहन अहाँके होटलसँ मोन उबि जायत खा कऽ, मीट मछली खा कऽ मोन उबि जायत, तहन हैत जे कनि की खाउ, तऽ हैत जे चाउरक रोटी कनि खैतहुँ तऽ बहुत नीक लागत। देखियौ आगाँ हम केना बनायब से हम बतबै छी। एकर रोटी केओ बना सकै छी, आइ काल्हिके लोक सभगोटा बना सकै छथि। तऽ बनाउ, आओर ठण्डामे तऽ कनि बेसी नीक लगै छै, आओर खाउ। ई गोली बना लेलहुँ हँ, आटा जे हम सनने छलहुँ हँ ओकर हम बना लेलहुँ हँ लोइ। आब की करबै तऽ एकटा मोटका जे पन्नी अबै छै कपड़ावला ओ लऽ लिअ, जिनका नहि हाथपर बनबऽ अबैए ओ, आ ओकरा बिछा लिअ। आ ओहिपर आटा कनि से या चावलवला आटा छै सूखा, ओकरा फैला दियौ, ओहिपर ई लोइके धऽ दियौ आ हाथसँ ओकरा ठोकि लिअ। देखियौ कतेक सुन्दर भऽ जायत। केओ बना सकै छै, आब नहि होइ छै लोकके, आबक लोकके, ताहि दुआरे सभगोटा बनाउ आओर खाउ, बड्ड नीक लागत। एना कऽ बना लिअ। देखियौ रोटी हमर तऽ भऽ गेल, बनि गेल। आब हम तावा चढ़ा दै छी। आब हम गैस ऑन कऽ लेलहुँ हँ आओर आब एहिपर तब चढ़ा दै छियै। आब ई तब गरम भऽ जायत। ई रोटियो हमर बनायल अछि। अहाँ बेलनोसँ बेल सकै छियै, नहि छै हाथेसँ, लेकिन हाथसँ आसान हैत तऽ हाथसँ बना लिअ। ठोकि दियौ ओहिपर। आओर देखियौ हमर तब गरम भऽ रहल अछि। आब हम एकरा की करबै, एहि तबपर बना कऽ धऽ देबै। देखियौ भऽ गेलै। आब एकरा हम सेका देबै, कनि सेका जेतै तखन फेर एकरा उल्टेबै। ओ हम देखा देलहुँ हाथसँ ठोकि कऽ। आब एकरा अहाँ बेलनोसँ बेल सकै छियै, अपना हिसाबसँ एकरा घुमा दियौ। पनिएके घुमा लिअ, जेना सुविधा हुए ओना बना सकै छी, एहिमे कोनो दिक्कत नहि छै। हाथपर बनेनाइ सब बुते नहि होइ छै, ताहि दुआरेसँ ई एना कऽ अहाँ बेलनोसँ आरामसँ बना सकै छी। देखियौ कतेक सुन्दर बनि गेलै। आब एकरा ओहिना फेर पन्नी रहतै तऽ सुविधा छै, सीधे उलटि जेतै, ओहिपर धऽ देबै। आब हमर ई रोटी भऽ गेल। आब एकरा उलटेबै। देखियौ छोलनी लऽ लिअ एकटा। आब ई भऽ गेलै, एकरा उल्टा दियौ। एक साइड ई सेका गेल आ पूरा भऽ जाइए तहन हम फेर देखबै छी। हँ देखियौ आब ई भऽ गेल, एहन हेबाक चाही। देखियौ पाछा करकर करैए तऽ बड्ड नीक लागत। भऽ गेल। आब एकरा एहिमे हम उल्ट एना अछि, आब एकरा एना कऽ उल्टा देबै। आब एहि काती भऽ जेतै तऽ रोटी तैयार अछि। रोटी हमर बुझाइए भऽ गेल। देखियौ केहन सुन्दर रोटी छै, फुलल फुलल चाउरके रोटी। एहने रोटी हेबाक चाही। देखियौ आब ई एकदम पूरा तैयार हमर ई रोटी। आब थाली लगा कऽ हम देखबै छी। आब हम देखियौ रोटी हमर तैयार छलै, तैँ आब एकर सब चीज देख लियौ। नून धऽ देलियै ओहिमे, हम रैंची अचार, पुरना अचारके जे तेल होइ छै से देबै। आ देखियौ ई आमक फाँकवला अचार देलियै। आब ई सब आब कनि आदी ओलवला सेहो देबै, आदी ओल आ लहसुन। आब हमर थाली तैयार है। देख लियौ, अहूँ सब एक बेर जरूर बनाउ। ई मिथिलाके खाना अछि, अरबा चावलक रोटी आ आमके फाँकवला अचार, आदी ओल लहसुनके अचार, आओर नून तेल मिरचाइ, आलूके चोखा, खेसारीके साग आ मुरइ अछि। तऽ एक बेर जरूर अहूँ सब एना ट्राइ करू, बनाउ, बड्ड नीक लागत कहियो कऽ खायमे।